जरते रहते गे। भोरे भोरे आए हैं गीत गाने के लिए स्टूडियो पे, अपने राग स्टूडियो। अभी जाइ छी गीत गाबऽ, तकर बाद शूट करऽ जेबै गाइस। तऽ अहाँ सबके जरूर सुनेबै, देखेबै। सखी जरते रहतै गे, हमरा पियबा के फैन सब दिन मरते रहतै गे, हमरा पियबा के फैन सब दिन मरते रहतै। Hello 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 hello, mic check, mic check, mic check, check check चेके करै छी। सब दिन कोनो ने कोनो प्रॉब्लम होइए। बेस्ट ऑफ लक अरुण। Oh my God. Hello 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 hello, mic check. जब चढ़े छै बुलेट फील ओतऽ कनिके गाढ़ा लागि गेलै, हल्का कंठ लागि गेलै। ई ठीक हवा। अतऽ कनिके लागि गेलै। ई एक लाइन लऽ लू, लास्ट के लाइन। हमरा पियबा के फैन सब दिन बढ़ते रहते गे। उ शुरू के रह देब, ई शुरू के हम नॉर्मल ले ली, सेकंड के मात्र ही राखब। Guys, shoot करऽ जा रहल छी हमसब। कतऽ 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 पता नहीं। तऽ गाइस, ई हमर लुक हवा दै छै साउथ वाला। एकटा के देख, हाय हाय हाय। हेलो। एकटा यहाँ है, देखियौ। आ हमर लागल बा दिलवा पले बॉय से, अरे घर के नहा दे बस साबुन से। पंखा के ये हमर घघरा ओझराय हो गए। कते लगे रचना झटकाई केना? कथी करू ओझराय? छोटी द्वार। सब दिन साथी जरते रहते गे, हमरा पिहिया के फैन सब दिन बढ़ते रहते गे, हमरा पिहिया के फैन सब दिन बढ़ते रहते गे। ई नहि नचलौ हँ, कारण जे पसीना चलते नहि एखन डांस केलकै अहाँ। नहीं नचलू, प्रैक्टिस। अरे हमर पातर सुंदर पिया देख धड़के सबके जिया, पातर सुंदर पिया देख धड़के सबके जिया, जब चढ़ छै बुलेट पाद झटकी पारे ककरो किया। हमरे पड़ै छै, हमरा कहै छै। वाला सब दिन साथी जरते रहते गे, हमरा पिहिया के फैन सब दिन बढ़ते रहते गे, हमरा पिहिया के फैन सब दिन बढ़ते रहते गे। देखियौ गाइज, अखन पूजा भऽ रहल छै आ हमर सैया धरके जिया ककरोसँ कम नहि, चढ़े बुलेट, एहन वाला गीत छै। आ ई ई अखन अपने सब देख रहल छी हमर सबके डायरेक्टर के। देखियौ केना छै डायरेक्टर जी, हमर सबके डायरेक्टर जी। अहूँ सब गाइज कहियो, हमर सबके डायरेक्टर जी के सपोर्ट में केहन रहतै? हाथ मिले, हाथ मिले। देखिए गाइज। हमर पेटू मोटू पिया देख मोह भारी क लगै ककरो किया। जब खाइ छै भरि पेट लोक पदै छै किए। अहिना पाद बाल सब दिन गन है बीती करतै रे डायरेक्ट जे कपाद अहिना नहीं पदतै गे। वाओ, ई पाद संग ऐसा गाय छै। अथी छलियै पाद कविता। अरे हमर पातर सुनर पिया देखी धड़के सबके जिया। एक हमर पातर सुनर पिया देखी धड़के सबके जिया। हम हाँ कट जो रिदम रही तब बाद कट। बीच में कट केला कहि दै छौ। केना ते जोर से फेकल कि आइ धिया पुता रही तऽ उड़ि गेल रहिती। धान के पचे 1 क्विंटल छी। तब चलबे कर सीधा है पूरा ये ले ले। तीनों आदमी पूरा ना फास्ट लो। हाई स्पीड मामा। हाई स्पीड मामा। हाई स्पीड नहीं, कैमरा के हाई स्पीड करे। लाइट। एक्शन। आ कट। देख, बीच में कट केला कहि दै छौ। कुछो भेल तऽ कट कट। वाओ, कहू एहन रह के चाही ना। खतरनाक। अच्छा, ई स्टेप अहाँके नीक लागल? पसंद के भोज यदि भोजपुरिया वाला टोन में केना नचबै कहू तऽ? शुरू में जे स्टेप दे देली एकरा पसंद नहीं पड़लै तऽ फेन कहलकै चेंज कर दियला, तऽ यूं के यूं चेंज कर दिया। हाँ, आब ई वाला दियौ। कहू एना एना करू। छोड़ दियो, रह दियो बाबा। आए आए, जाओ घर जाओ, घर जाओ। तुम दिल्ली नहीं आ सकते, तुम मुंबई नहीं आ सकते। Ready roll. हम कंपोज के लिए देखिए। वाओ, शुरू के वो आराम से डांस को ने सब कहि रहल छै तब है। हाँ, देखियो आँटी के, देखियो गाइस, आँटी के देखियो। एतऽ से भऽ रहल है, गिम्बल से शूट भऽ रहल है गाइस। गाड़ी के रफ्तार है, देखियो कते गाड़ी सब अबे। वाओ गे हट राजा बाबू, राजा बाबू है। हेलो गाइस, तो हम पूरा वीडियो में वॉइस नहीं कैली, कैला कि पूरा वीडियो में वॉइस करे के टाइम ही नहीं चले और बहुत बिजी शेड्यूल सेहो चले, ताहि दुआरे नहीं कर सकली। ब्लॉग सेहो लेट से अबै, ताहिके लेल माफ़ी चाहबै। और ई ब्लॉग जरूर देखब, मैथिली और रोमांटिक सॉन्ग कहि सकै छी, पातर पिया, जे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भऽ गेलै, जाके एक बार जरूर देखब। बहुत मेहनत केने छी, अहाँ सब देख सकै छी धार सबमे कतऽ कतऽ जाकऽ पूरा दिन लगाकऽ मेहनत केने छी। और नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंटमे कहब केहन लागल, देखली कि नहीं देखली, हमरा जरूर कहब। पातर पिया सॉन्ग के नाम है। एक बार यूट्यूब पर जाकर अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाकर जरूर देखब। धन्यवाद। फाइनली गीत खत्म भऽ गेलै गाइस। बहुत थाकि गेली, बहुत एनर्जी लॉस भऽ गेलै। बाओ, एकटा चीज याद केली अरुण, ग्लूकोज लै लिया, पी लिया एको बाजी। फुर्सत कहाँ भेलै से ग्लूकोज पीबै। आ एकटा है से ओ बनाइयो के नहि देलकै। गाड़ी के सीटे में फाइनल खत्म भेलै। 6:30 भऽ गेलै। डाँट दुखाए गाइस, डांस करते करते डाँट टूटि गेलै की। पाछू देखा दे पाछू के की डांस करते करते डाँट टूटि गेलै। के कर हमर अपना सब हम नहीं कैलिए, हमर नहीं कुछो टूटले। हाँ। भकाल तऽ ई गीत अहाँ सबके आबऽ वाला है अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। ई ब्लॉग हेतै जब तक तब तक चलि एतै। हमरा सबके नया लुक नया किस्म के गीत अहाँ सब जरूर देखब और अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करब और ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब। Thank you so much for watching my blog, love you all, जय सिया राम। डाँट दुखाए गाइस, देखियो। Bye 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 bye.